समस्त मैथिलके नमस्कार। हम सारा सब अपन यूट्यूब चैनल, फेसबुक पेज स्वागत करै छी। आइ हम आयल छी परमेश्वर स्थान। आ एक बार जय श्री राम कमेंट में जरूर कह दियौ, जय श्री राम। सब छथि। जय श्री राम लिखल गेलै। पहिने अहाँके दुर्गा सजायल अइ, ओतौ अहाँ सबके देखायब। इच्छा है अमन भाई जी, एक बार जय श्री राम जोर से कह दियो, जय श्री राम। कते खुशी के दिन छै अहाँके। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे। एखन हम दुर्गा स्थान पहुँच चुकल। चलू, आब देखबै छी। ओ आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग